आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु एसपीपीए ऑनलाइन पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलमतोड़ परीक्षाके लेल। नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम थिकहुँ शुभम कुमार और एक बेर फेरसँ S P P A online चैनलके माध्यमसँ अहाँ सबके बीच उपस्थित छी। अहाँ सबके बराबर कमेंट अबैत रहैत छल जे सर मैथिलीके मॉडल सेटके आंसर की लऽ कऽ आउ, तऽ लऽ लिअ, हम आइ उपस्थित भऽ चुकल छी मैथिलीके मॉडल सेटके आंसर की लऽ कऽ। अहाँ सबके बता दी जे बिहार बोर्ड एहि बेर परीक्षा पैटर्नमे बदलाव केलक अछि और कोरोना कालके देखैत पढ़ाइ जे प्रभावित भेल हन ओकर देखैत अहाँ सबके लेल कने विषय वस्तुके हल्लुक बना देलथि और ओहिमे जे क्वेश्चन छल पहिले ओकर संख्या दुगुना कऽ कऽ दुगुना क्वेश्चनमे सँ आधा क्वेश्चनके जवाब देबऽके लेल जे छै से परिपाटी तैयार केलनि। आओर जेना ऑब्जेक्टिवमे पहिले 50 गो क्वेश्चन रहै तऽ 60 गो क्वेश्चनमे 50 गोके जवाब दैके रहै, आब जे छै से 100 क्वेश्चन अहाँके भेटत आओर 100 मे सँ अहाँके कोनो 50 गोके जवाब दिअ पड़त। तऽ ई कने आब हल्लुक भऽ गेलै, अहाँके बहुत रास क्वेश्चन अहाँ छोड़ि सकै छी जे नहि अबैत हैत, जे अहाँके अबैए वएह क्वेश्चन करू। तऽ ई जे छै से बहुत हल्लुक भऽ गेलै। आब अहाँ दोसर सेकेंड किताब जे छै से नहियो पढ़ब तैयो जे छै से अहाँ एहि क्वेश्चनके 50 मे 50 क्वेश्चन कऽ सकै छी 100 मे। चलू हमसब बिना समय लेने सीधे बढ़ै छी प्रश्नोत्तरीके तरफ। प्रश्नोत्तरीसँ पहिले एक बेर आओर बता दी अहाँके जे हम जे मैथिलीके वीडियो क्लास लऽ कऽ आयल छी, अहाँके खुशी होयत ई वीडियो देखलाके बाद। अगर अहाँ पिछला वीडियो देखने हैब तऽ जे ओहिमे सँ अधिकांश जे छै से ऑब्जेक्टिव जखन हम बीच बीचमे चर्चा कयने रहै छलहुँ ओ ऑब्जेक्टिव ओहिमे पूछल गेल अछि। दोसर बात, मैथिली फटाफट सीरीजके जे एगो वीडियो हम बनेने छी फटाफट तैयारी सीरीजके, तऽ ओहिमे जे लेखक परिचय पर जे मूल हम कॉन्सेप्ट लऽ कऽ आयल छी, मूल जे सार लऽ कऽ आयल छी, ओहिमे सँ बहुत रास क्वेश्चन पूछल गेल अछि। अहाँ सबके एहिमे देखबामे जायत, अगर ओ वीडियो देखने हैब तऽ, नहि देखने हैब तऽ मैथिलीके प्लेलिस्टमे जाउ, चैनल पर पहिले जाउ, चैनलके बाद मैथिलीके प्लेलिस्टमे जाउ और ओतऽसँ अहाँ मैथिली फटाफट सीरीजके वीडियो जरूर देखी और समय हुए तऽ पिछला रिकॉर्डेड जते वीडियो छै ओकरा एक बेर जरूर देख ली, कियाकि एहि बेर भीतरसँ क्वेश्चन पूछल जायत। 100 क्वेश्चन सेट बिहार बोर्ड कतऽसँ आनतै, तऽ भीतरसँ क्वेश्चन पूछल जायत। ताहि दुआरे अहाँ सबके पूरा डीपली पढ़नाइ बहुत आवश्यक अछि। चलू पहिल क्वेश्चन अछि, पाठ्य ग्रंथमे शिव गीतक रचना केने रचयिता छथि? तऽ पाठ्य ग्रंथमे शिव गीतक रचयिता छथि विद्यापति। दोसर प्रश्न अछि, उमाकांतक रचना अछि? तऽ उमाकांतक रचना क्रैक अछि। ठीक, ई सब अहाँ सबके बुझले हैत। जय जवान जय किसानक रचयिता छथि? तऽ जय जवान जय किसानके रचयिता रविन्द्रनाथ ठाकुर छथि। श्री गणेश करबके अर्थ होइत अछि? चारिम प्रश्न अछि, श्री गणेश करब करैके अर्थ होइत अछि कार्यके आरम्भ केनाइ। नहि कहै छियै कोनो चीजके श्री गणेश कऽ दै छियै तऽ कार्यके आरम्भ केनाइ होइ छै। पाँचिम प्रश्न अछि, आगू नाथ ने पाछू पघाके अर्थ होइत अछि? तऽ आगू नाथ ने पाछू पघाके अर्थ होइत अछि कुटुम्बहीन, मतलब अहाँके कोइ नहि अछि, कोनो सर सम्बन्धी नहि अछि, तऽ ओकरे कहल जाइ छै आगू नाथ ने पाछू पघा। छठिम प्रश्न अछि, सुनू सुनू बहिना जहिना गा जहिना छी तहिना लिखने छथि? तऽ छठिम प्रश्नके सही जवाब अछि ए, रविन्द्रनाथ ठाकुर लिखने छथि सुनू सुनू बहिना जहिना छी तहिना। सातिम प्रश्न अछि, शिव उपासक कहाइत छथि? तऽ शिवके उपासक देखियौ बहुत बढ़िआँ हम वीडियोमे बतेने रही, ई सब कतहु बतायल नहि जाइ छै। हम जे छै विद्यापतिवला वीडियोमे नहि, वन्दनावला वीडियोमे जे छै से बतेने रही, शैव एगो शब्दके चर्चा भेल छै आओर ओ शिव उपासकके शैव कहल जाइ छै, शैव कवि कहल जाइ छै। ठीक अछि। आठम प्रश्न अछि, देव का विपरीतार्थक शब्द होइत अछि। तऽ देवके जे विपरीतार्थक शब्द होइत अछि ओ होइत अछि दानव। एकर सटीक विपरीतार्थक शब्द देवके दानवे हेतै। ठीक छै। नवा प्रश्न अछि, इन्द्रक पर्यायवाची शब्द थिक। तऽ इन्द्रके पर्यायवाची शब्द जे छै से उक्त तीनू छियै, देवराज, सुरेन्द्र, सुरपति। ठीक छै। दसम प्रश्न अछि, वाचनालय शब्द संज्ञाक भेदक अन्तर्गत अबैत अछि। तऽ वाचनालय शब्द जे छै से संज्ञाके यौगिक शब्द भेदके अन्तर्गत अबैत अछि। तऽ संज्ञाके 3 गो भेद अगर देखल जाय तऽ रूढ़, यौगिक आ योग रूढ़। तऽ रूढ़ ओकर होइ छै जे जाहि शब्दके खंड केलाके बाद कोनो अर्थ नहि निकलैत अछि, जे पुरान, जेना लोटा हो गेल, ईसब। यौगिक ओ होइ छै जकरा खंड केलाके बाद दुनूके अलग अलग अर्थ निकलि जाइ छै, जेना वाचनालय, विद्यालय। तऽ विद्याके अलग अर्थ निकलतै आओर वाचन आलयके अलग, तऽ विद्या जोड़ आलय तऽ विद्यालय हो गेलै, तऽ दुनूके मिलाके एगो शब्द हो गेलै। लेकिन योग रूढ़ की होइ छै, एहिमे दुनूके मिलाके एगो सार्थक अर्थ तऽ बनै छै आ दुनूके अलग करै छै तैयो अर्थ बनै छै, लेकिन ओकर अर्थ अलग अलग हो जाइ छै। जेनाकि दशानन, तऽ दशानन मतलब हो गेलै दस आ नन, आनन मतलब हो गेलै मुख, लेकिन दशानन जब जुड़ि जाइ छै तऽ ओकर मतलब रावण हो जाइ छै। तऽ अलग अर्थमे प्रयोग कयल जाइ छै। ठीक छै। ताहि दुआरे ई योग रूढ़ भेलै, एकरा ध्यानमे राखब। ओना देखियौ व्याकरणके वीडियो लऽ कऽ हम बहुत जल्द आयब। 11वां प्रश्न अछि, नदी शब्द थिक। तऽ नदी शब्द की थिक? तऽ नदी तत्सम शब्द छी। 11 के नदी चूँकि संस्कृत वर्ड छी आ जे संस्कृतसँ डायरेक्ट लऽ लेल गेल छै हिन्दीमे ओकरा तत्सम कहै छै, आ जे कनि तोड़ि मरोड़ कऽ आयल छै, परिवर्तित भऽ कऽ आयल छै, ओकरा तद्भव कहै छै। तऽ नदी शब्द जे छै से संस्कृतके शब्द छियै, ताहि दुआरे तत्सम शब्द छियै। 12वां प्रश्न अछि, लीक छार तीनू चलै सायर सिंह सपूत कहल गेल अछि। तऽ 12वां प्रश्नके सही जवाब हो गेल ए, भीमराव अम्बेडकर के कहल गेल अछि। सब सब प्रश्न जे छै से हम चैप्टरमे मेंशन कयने छी, अहाँ सब देख लियौ, भीमराव अम्बेडकर वाला पूरा समझमे आबि जायत। अवहट्ठमे विद्यापतिके रचना छनि। देखियौ कतेक अन्दरसँ क्वेश्चन पूछल गेलै, कतेक अन्दरसँ क्वेश्चन पूछल गेलै। विद्यापति वाला जे शिवगीत के जे वीडियो बनेने छी ओहिमे हम एहि बात पर बिल्कुल चर्चा केने छी और जोर डालि कऽ चर्चा केने छी, और देखियौ ई क्वेश्चन पूछि लेल गेलै। तऽ एकर सही जवाब हो गेल डी आंसर, ए और बी दुनू, कीर्तिलता और कीर्ति पताका दुनू अवहट्ठ भाषामे विद्यापतिके रचना छनि। देख लियौ सब पूछल जाइ छै। 14वां प्रश्न अछि, अहाँके अस्तित्व तक थिकीमह एतय रिक्त स्थानमे होयत। तऽ एतय रिक्त स्थानमे होयत गरिमा, अहाँके अस्तित्वक गरिमा थिकीमह। माँ कविताके ई लाइन अछि और ओहिमे ए ऑप्शन सही हैत। 15वां प्रश्न अछि, प्रवास जीवन नामक पुस्तकके रचयिता छथि। तऽ 15वां क्वेश्चनके आंसर अखन हमरा खोजबामे असमर्थ रहलहुँ, एकर अहाँ सब पर छोड़ि दै छी जे 15वां क्वेश्चनके आंसर खोजिके कमेंट बॉक्समे जरूर कमेंट करी। 16वां प्रश्न अछि, ई कलम जकर छैक से लऽ जाउमे ई सर्वनाम सूचक थिक। ठीक, तऽ देखियौ सर्वनामके बहुत रास भेद होइ छै, ओहिमे ई कलम मतलब ऐसे एगो निश्चय के बाद होइ छै कि यह कलम, तऽ ओ निश्चयवाचक सर्वनाम जे छै से थिक। ठीक छै। 17वां प्रश्न छै जे कारक के भेद होइ छै। तऽ कारक के कए गो भेद होइ छै? तऽ कारक के भेद होइ छै 8 गो, कर्ता कारक, कर्म कारक, करण कारक, एना कऽ कऽ 8 गो होइ छै संबोधन कारक तक। 8वां प्रश्न अछि, विद्यापति सर्वाधिक प्रभावित रहैत। तऽ विद्यापति सर्वाधिक प्रभावित रहैत जयदेवसँ, गीत गोविन्द लिखने रहनि और जयदेव जे छै से राधा कृष्णके प्रेम पर लिखैत छलथि और विद्यापति हुनकेसँ प्रभावित भऽ कऽ राधा कृष्णके प्रेम लीला सेहो लिखैत छलथि। 19वां प्रश्न अछि, मान्यता छलैक एक गाछ लगौलासँ पुत्र होयबाक पुण्य होइत अछि, एतय रिक्त स्थानमे की होयत? तऽ एतय रिक्त स्थानमे हैत एक गाछ लगेलासँ 10 गो पुत्र प्राप्त होइके मान्यता छलै। ई पर्यावरण चैप्टरसँ ई क्वेश्चन अछि। ठीक छै। 20वां प्रश्न अछि, साहित्य अकादमी सँ पुरस्कृत छथि। तऽ साहित्य अकादमीसँ यात्री, मधुप, लिली रे, उक्त तीनू। तऽ साहित्य अकादमीसँ तीनू जे छै से पुरस्कृत छथि। 21वां प्रश्न अछि, कमल नयन शब्द समासक अन्तर्गत अबैत अछि। तऽ कमल नयन जे छै से बहुव्रीहि समासक अन्तर्गत अबैत अछि। 22वां प्रश्न अछि, जकरा संतान नहि होइत कहाइत अछि। तऽ जकरा संतान नहि होइत अछि ओ कहाइत अछि, ओ कहैत अछि तीनू। संतानहीन कहैत अछि, बाँझ कहैत अछि आओर निःसंतान कहैत अछि। ठीक छै। क्रैक कथा थिक, तऽ क्रैक केकर कथा थिक? तऽ टेम्पू चालकके कथा छी। अहाँ सब एकदम सुनने हैब, क्रैक कथा हम रिकॉर्ड केने छी। नहि सुनैत हैब तऽ सुतैत कला एयरोफोन लगाकऽ जरूर सुनि लिअ, बहुत मजेदार कथा छै। मनुष्य लेल सर्वाधिक उपयोगी गैस होइत अछि, तऽ मनुष्य लेल सर्वाधिक उपयोगी गैस ऑक्सीजन होइत अछि, तऽ 24 के ए जवाब हो जायत। 25 के हो जायत बहि गेल कमला बलाने पाती अछि, तऽ 25वां प्रश्न के सही जवाब हैत सी, भाव भरदुतिया विधान हेमे लिखल गेल अछि। ई ओकरा एहि अध्यायके लऽ कऽ हम अखन नहि बनेलहुँ हन वीडियो, लेकिन लऽ कऽ आयब बहुत जल्दी कोन सन्दर्भमे कहल गेल अछि बहि गेल कमला बलान हे। चलू, शिक्षक शब्दक स्त्रीलिंग होइत अछि, तऽ शिक्षक शब्दक स्त्रीलिंग होइत अछि शिक्षिका। आओर एतऽ जे छै से स्पेलिंग पर बहुत ध्यान राखऽ पड़त, शिक्षिकाके सही स्पेलिंग ऑप्शन ए मे छै। 27वां प्रश्न अछि, भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनला, तऽ भारतीय राष्ट्रीय कांग्रेसके प्रथम अध्यक्ष बनला डब्ल्यू सी बनर्जी, यानी कि व्योमेश चंद्र बनर्जी। 28वां अछि, निर्धन जन बोली सबे उपाय पाती अछि, तऽ ई अछि शिवगीतक चर्चा, शिवगीत शीर्षकके पंक्ति अछि। ताहि दुआरे कहै छै जे कविता जे छै से ध्यानमे रखैके चाही। एतऽ ऑब्जेक्टिवमे देखियौ कते नीक जकाँ पूछि लेल गेलै बीचसँ। आब शिवगीतमे जे छै पार्वती शिवसँ कहै छथिन इएह बात। चलू, सरोज शब्दक संधि विच्छेदक उदाहरण थिक, तऽ सरोज जे शब्द अछि तऽ एकर संधि विच्छेद होइ छै सरह जोड़ ज, तऽ सरह जोड़ ज होइ छै, तऽ विसर्ग संधिके उदाहरण अछि। 30वां प्रश्न अछि, दिगंबर शब्दक संधि विच्छेद होइत अछि, तऽ दिगंबर शब्दके संधि विच्छेद सही जवाब हैत 30 के ए, दिक जोड़ अंबर, दिक जोड़ अंबर हैत। क आ ख के उच्चारण होइ छै, तऽ क और ख यानी कवर्गी जते होइ छै ने, एकर उच्चारण कंठसँ होइ छै। ओनाहो अहाँ बाजि कऽ देख लियौ तऽ कंठेसँ आवाज निकलत, ताहि दुआरे 31 के ऑप्शन ए हैत। 32वां अछि, मोहन गाम आयल छलाह, उदाहरण थिक, तऽ एकर सही जवाब भऽ गेल ए, भूतकाल, आयल छलाह मतलब, आ मोहन गाम औता, तऽ औता भऽ गेल तऽ भविष्यकाल, आ मोहन गाम अयलाह तऽ वर्तमान काल, तऽ ताहि दुआरे ई आयल छलाह तऽ भूतकाल भऽ गेल। ठीक छै। 33वां प्रश्न अछि, विद्यापति संस्कृतमे, विद्यापतिक संस्कृतमे प्रमुख रचना कृति छनि, तऽ विद्यापतिके संस्कृतमे प्रमुख कृति छनि उक्त तीनू, कोन कोन? वर्षकृत, दुर्गा भक्ति तरंगनी आ दान वाक्यावली। विद्यापति शिवगीत वाला जे चैप्टर छै अहाँ जरूर देख ली एक बेर, ओहिमे से हम जते पढ़ा देने छी सेम टू सेम वएह क्वेश्चन सब, वएह प्रश्न सब ऑब्जेक्टिवमे बनाओल गेल अछि, ताहि दुआरे ओकर जे विद्यापति वाला वीडियो यऽ हमर ओ जरूर देख ली। 34वां प्रश्न अछि, तारानंद वियोगी लिखैत छथि, तारानंद वियोगी लिखैत छथि, की लिखैत छथि? तऽ एकर सही जवाब अछि तीनू लिखै छथि, कविता लिखै छथि, लघु कथा लिखै छथि आओर संस्मरण लिखै छथि। 35वां प्रश्न अछि, जुड़ा जैतनि डॉट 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 मोन प्राण, इएह एतय रिक्त स्थानमे होयत, की होयत? तऽ जुड़ा जेतनि पृथ्वीक यानी कि धरतीक मोन प्राण। ई ह आब वर्षा भेल चैप्टरसँ लेल गेल अछि। देखै छी कतऽ कतऽ बीचसँ क्वेश्चन पूछल जा रहल छै। त्रिभाषा सिद्धांतक अंतर्गत भाषा अबैत अछि, तऽ त्रिभाषा सिद्धांतके अंतर्गत भाषा जे छै से उक्त तीनू भाषा अबैत अछि। राष्ट्रभाषा आओर मातृभाषासँ लेल गेल अछि, ताहि दुआरे राष्ट्रभाषा, मातृभाषा आओर विश्वके कोनो एक भाषा लेल गेल अछि। एकर सही जवाब डी हैत। 37वां प्रश्न अछि, राजा सलहेशक रचयिता छथि, तऽ राजा सलहेशक रचयिता जे छै से छै 37 के ए, महेंद्र मलंगिया। 37वां प्रश्न, राजा सलहेशक रचयिता महेंद्र मलंगिया। महेंद्र मलंगियामे जेबै तऽ ओ राजा सलहेश कथा सेहो लिखने छै। देखै छी एकदम हम लेखक परिचयमे सब मेंशन केने छी, अहाँ एकरा ध्यानसँ पढ़ि लेब। 38वां प्रश्न अछि, भरि छिपा भात कथाके रचयिता छथि, भरि छिपा भात कथाके रचयिता एखने बनेने रही बहुत कनि दिन पहिले, एकर छथि विभा रानी। ठीक छै। 39मे अहाँ सब प्लेलिस्टमे जाकऽ ई सब भरि छिपा भात कथा जे छै से जरूर देखी, बहुत नीमन लागत, बहुत सुन्दर लागत आओर सङ्गे सङ्ग अहाँके बिना याद केने सब ऑब्जेक्टिव ओहिना बनि जायत। तऽ वीडियो एक बार पूरा जरूर देख ली। 39 के बी, सॉरी 39 के 38 के सी भऽ गेल। 39 अंग्रेज भारत छोड़ू के नारा देल गेल, तऽ एकर सही जवाब हैत बी ऑप्शन 1942 ईस्वी में देल गेल। 40 प्रश्न अछि, अम्बेडकर के मंत्रिमंडल में त्यागपत्र देबाक कारण की छल? तऽ एकर छल हिंदू कोड बिल के अस्वीकृति छल। ताहि दुआरे देखियौ कते बीच क्वेश्चन उठायल गेलै। अहाँ सबके कहै छी जे वीडियो पूरा अगर अहाँ सुनि लेब, नीमनसँ सुनि लेब, ध्यानसँ सुनि लेब, तऽ अहाँ सब ऑब्जेक्टिवके फिराकमे रहै छी जे कतऽ जे छै से बेसीसँ बेसी ऑब्जेक्टिव वीडियोमे करा दे आ ओ हम याद कऽ लेब, एना नहि होइ छै। बीच अध्यायके जे हम पढ़ेने छी ओकरा कने समय जरूर लगैत छै, लेकिन ओहि वीडियोके देखलाके बाद अहाँके कतहुसँ कहुनो घुमाकऽ ऑब्जेक्टिव पूछे अहाँ फटसँ ओकर जवाब दऽ देबै। आ सीमित ऑब्जेक्टिव 10 गो कोनो चैनल पर से ऑब्जेक्टिव रटि लेब ओहिसँ किछु चलैवला नहि अछि। ताहि दुआरे मूल चीजके पढ़ियौ, गाछके जड़िके पकड़ियौ, छिपके नहि। चलू 41वां प्रश्न अछि, लिली रे का रंगीन पर्दा साहित्यिक विधाक अन्तर्गत अबै छै। देखी देख लियौ, एहिमे लिली रे के जे कथा परिचय छै ओहिमे देल गेल छै। तऽ लिली रे के साहित्य विधा ई जे रंगीन पर्दा छै ओ कथा छियै, आओर पूरा हमसब फटाफट तैयारी सीरीजमे एकरा मेंशन केने छियै, देख लेबै अहाँ जाकऽ, नहि विश्वास हुए तऽ। चलू 42वां प्रश्न अछि, नैतिकता आ कर्तव्य बोधक शिक्षा भेटैत अछि। तऽ 42वां प्रश्नके सही जवाब अछि क्रैक शीर्षकसँ। क्रैक कथामे नैतिकता और कर्तव्य बोधके शिक्षा भेटैत अछि। कोना भेटैत अछि, क्रैक वाला जे वीडियो देखबै तखने पता चलि जायत। उगनाक दयादवादके रचयिता छथि, 43 के सही जवाब भऽ गेल अहाँके बी, उमाकांत जी छथि उगनाक दयादवादके रचयिता। और 44वां प्रश्न जे अछि 43 के, सॉरी 43 के डी हैत, सुरेंद्र झा सुमन हैत। ठीक छै, उगनाक दियादवाद के रचयिता के छथि सुरेंद्र झा सुमन। 44वां प्रश्न जे अछि, किछु व्यक्तिक आबि रहल अछि मे किछु उदाहरण थिक। तऽ कहै छै किछु व्यक्ति आबि रहल अछि, तऽ उदाहरण एहिमे किछु ककर छै, अनिश्चयवाचक विशेषण, मतलब निश्चित नहि छै, किछु व्यक्ति आबि रहल छथि, ताहि दुआरे अनिश्चयवाचक विशेषणके उदाहरण भऽ गेल। 45वां प्रश्न हो, जय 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 हो आइ किसान केर पाँति अछि। तऽ जय जय हो आइ किसान, जय जवान जय किसान शीर्षकके पाँति अछि। 45 के डी आंसर अछि। 46 के महादेवक वैवाहिक जीवनसँ गीतके कहल जाइत अछि। तऽ वैवाहिक जीवन पर जतेक गीत लिखल गेल अछि महादेव के, तऽ ओ कहल गेल अछि नचारी, सही जवाब अछि। विद्यापति वाला चैप्टर तऽ जरूरे अहाँ सब देख ली, कियाकि एहिसँ बहुत बहुत रास प्रश्न जे छै से परीक्षामे पूछल जाइके सम्भावना अछि मॉडल सेटके देखैत। 47वां प्रश्न, साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि। तऽ 47वां साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि, ताहिमे छै सी आंसर, लिली रे साहित्य अकादमीसँ पुरस्कृत छथि। सब मेंशन केने छी लेखक परिचयमे, पुरस्कार कोन कोन भेटलनि, कोन कोन किताब छै, कोन कोन विधामे लिखने छथि। 48 के जे प्रश्न अछि, अहाँ सबके किछु मेहनते नहि करैके अछि, खाली वीडियो देखियौ हमर। 48 के जे प्रश्न अछि ओ अछि उपन्यास जकरा साहित्य अकादमी पुरस्कृत केने छथि। तऽ मारीचिकाके साहित्य अकादमी पुरस्कृत केने छथि, कोन लिखने छथि, लिली रे लिखने छथि। 49 के अछि मांगन खवास ई बेस लोकप्रिय भेल बावजूद खुली खुली जाय एहि रिक्त स्थानमे होयत। तऽ एकर सही जवाब हैत ए, मांगन खवासक ई ठुमरी बेस लोकप्रिय भेल बावजूद बाजूबंध खुली खुली जाय, ई ठुमरी छल एकटा, ठीक छै, एगो विधा छै गीतक। 50 अछि नातिक पत्रक उत्तर पोथी छथि। देखियौ ई अहाँ सबके होमवर्कके लेल अहाँ सबके दऽ दै छी जे एकर सही जवाब ढूँढिकऽ हमरा कमेंट बॉक्समे लिखू, कियाकि हमरा पास कने समयके अभाव रहैत अछि। हम अहाँके वीडियोमे आबिकऽ अपन परिचय बतायब तऽ अहाँ सब आश्चर्यचकित भऽ जायब जे हम कते व्यस्त कार्यक्रमके बावजूद अहाँ सबके लेल वीडियो बनबैत छी। हम की कऽ रहल छी, हम काजो करैत छी, हमरा ड्यूटी पर जाइके रहैत अछि। चलू फिलहाल जे छै से 51वां प्रश्न अछि, विद्यापति राज पंडित बनलाह। तऽ विद्यापति 51 के डी, तऽ विद्यापति राज पंडित के किनका समयमे छल, शिव सिंह से। देखै छी विद्यापति अध्यायसँ तऽ एकदम उछेह के क्वेश्चन लऽ लेल गेल छै, ताहि दुआरे एहि अध्यायके देखनाइ बहुत आवश्यक अछि। तऽ शिव सिंह के समयमे शिव के समकालीन रहथि और हुनकर दोस्तो रहथि और पंडितो रहथि। चलू 51 प्रश्न भऽ गेल। 52 के उत्तर अछि गलतीनामा निबंध संग्रह के रचयिता छथि। तऽ गलतीनामा निबंध संग्रह के रचयिता छथि राजमोहन झा, 52 के सी, ठीक अछि। 53 मे अछि अंक शब्दक अर्थ होइत अछि। तऽ एकर सही जवाब भेल तीनू। अंक मतलब की होइ छै, अध्याय तऽ नहि पता हमरा, लेकिन संख्या आ कोरा दुनू होइ छै, अंकमे भरि लेब। तऽ एकर जे छै अंक मतलब संख्या कोरा, अंकमे भरि लेब मतलब बाएँ हाँ कोरा हेतै। चलू एकर तीनू सही जवाब हैत, दूगो जखन मिल गेलै तऽ एगो अध्याय होइते हेतै। 54वां प्रश्न अछि अमरेंद्र शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ अमरेंद्र शब्दक संधि विच्छेद हेतै अमरजोर इंद्र। चलू 55वां प्रश्न अछि अलंकारक कोनटा छटा छुबिए नहि पाबै अछि, ई पाँति अछि, ई पाँति अछि माँ शीर्षक कविताके। और 56वां प्रश्न अछि यदि वायुमंडलमे डॉट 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 नहि रहतै तऽ मनुष्य नहि रहतै, एतय रिक्त स्थानमे की होयत। तऽ एतय रिक्त स्थानमे होयत ऑक्सीजन। ठीक अछि। 27वां प्रश्न अछि, भोलालाल दासक प्रमुख रचना छनि, तऽ भोलालाल दासक प्रमुख रचना सुबोध व्याकरण, व्याकरण प्रबोध, सरल व्याकरण तीनू छनि, ध्यान राखब। 58वां प्रश्न अछि, जैनक अंतिम तीर्थंकर महावीर स्वामी उत्पन्न भेल रहथि, तऽ ई उत्पन्न भेल रहथि वैशालीमे। और 59वां प्रश्न अछि, अशोकक लाट यानी कि स्तंभ आइयो विद्वान अछि, कतऽ विद्वान अछि, तऽ वैशालीमे, ऑप्शन के अनुसार से। ठीक अछि। 60 के प्रश्न अछि, राम घर जाइत छथि, उदाहरण छथि, तऽ राम घर जाइत छथि मतलब अखन जा रहल छथि, तऽ उदाहरण अछि वर्तमान काल के ई आंसर। ठीक छै। सर्वनामक भेद होइत अछि, तऽ सर्वनामक 6टा भेद होइत अछि, तऽ एकर सही जवाब भऽ गेल डी। और 62वां प्रश्न अछि, यात्री लिखैत छथि, तऽ यात्री की लिखैत छथि, कविता, कहानी, उपन्यास, उक्त तीनू, तऽ ई सही जवाब हैत उक्त तीनू लिखैत छथि। 63वां प्रश्न अछि, विनोद उपनामे ख्यात छथि, तऽ विनोदके उपनामसँ के ख्यात छथि, उदयनंद, उदयचंद्र झा। और 64वां प्रश्न अछि, बंगभंग आंदोलन भेल रहे, तऽ बंगभंग आंदोलन जे छै से भेल रहे 1905 ईस्वी में। ठीक अछि। और 65वां प्रश्न के तरफ देखी, राजा मिथि द्वारा स्थापित जनपद छल, तऽ मिथिला जनपद। और 67वां प्रश्न अछि, विभूति शब्दक अर्थ होइछ, तऽ विभूति शब्दक अर्थ जे छै से उक्त तीनू, वैभव, संपत्ति आ गौरव सब होइत छै। 67वां प्रश्न अछि, घर दही तऽ बाहरो दही, ई एगो मुहावरा छै, एकर की अर्थ होइत छै, तऽ एकर होइत छै घर मान तऽ बाहरो मान, घरमे अहाँके प्रतिष्ठा भेटत तऽ बाहरोमे प्रतिष्ठा भेटत, ताहि दुआरे कहल जाइ छै घर दही तऽ बाहरो दही, है ना। नहि तऽ जोरमे तकैमे बड़ा दिक्कत होइ छै, घरमे दही नहि रहत तऽ कतहु दही नहि भेटत। चलू 68वां प्रश्न अछि, पाथर शब्दक शब्द भेदक अंतर्गत अबैत अछि, तऽ पाथर शब्द जे छै तद्भव शब्दके अंतर्गत अबैत अछि, कियाकि पाषाण संस्कृत शब्द छै, ओहिसँ जे छै पाथर बनि गेलै, ताहि दुआरे ई तद्भव शब्दके अंतर्गत अबैत अछि। 69 जे अछि, जीवाक लेल पहिल आवश्यक वस्तु की थिक, तऽ जीवाक लेल पहिल आवश्यक वस्तु हवा थिक, पर्यावरण चैप्टरसँ लेल गेल अछि। 17वां प्रश्न अछि, लिली रेक मैथिली कथा साहित्यमे चर्चित अछि, तऽ लिली रेक मैथिली कथा साहित्यमे कोन चर्चित, रंगीन पर्दा कथा साहित्यमे। देखियौ तऽ कते डीपली क्वेश्चन लेल गेलै, अहाँ सब एहिमे कन्फ्यूज कऽ जायब। तऽ देखियौ मैथिली कथा साहित्य मारीचिका एकटा उपन्यास रहे, और एतऽ हमरा कथा साहित्य पूछि रहल छै, ताहि दुआरे एतऽ रंगीन पर्दा, तऽ ओहो मैथिली कथा साहित्य पूछि रहल छै, ताहि दुआरे एतऽ रंगीन पर्दा हेतै। ताहि दुआरे हम कहै छी मैथिली फटाफट सीरीजके जो वीडियो छै ओकरा बारम्बार देखियौ, और ओहिमे जते फैक्ट देल गेल अछि ओकरा रटि लिअ एकदम, एकदमसँ अहाँके परीक्षामे प्रश्न नहि छूटत, एकर गारंटी अछि। चलू 71वां प्रश्न अछि, राजमोहन झा एम ए पास कयने रहथि, 71 के सी आंसर है छै मनोविज्ञानसँ कयने रहथि। ठीक छै। 72वां अछि, याज्ञवल्क्य छलाह, तऽ याज्ञवल्क्य छलाह कथी छलाह, एकटा दार्शनिक छलाह। ठीक। और 73वां प्रश्न अछि, राजमोहन झा लिखित एकटा तेसर संग्रह अछि, तऽ एकटा तेसर जे छै ई हिनकर राजमोहन झा के कथी रहनि, कथा संग्रह रहनि। देखियौ कते अंदर भीतरसँ क्वेश्चन उठायल गेल अछि। 74वां प्रश्न अछि, आ ई सब हम मेंशन केने छी कथीमे, मैथिली फटाफट तैयारी सीरीजमे। नहि ओना होइए तऽ यूट्यूब पर सर्चो कऽ लिअ मैथिली फटाफट तैयारी सीरीज। 74वां प्रश्न अछि, 74वां प्रश्न संग्रह हस्तक्षेपसँ लेल गेल कविता अछि, तऽ हस्तक्षेपसँ जे छै से हस्तक्षेप संग्रहसँ एकटा कविता लेल गेल अछि, ए माँ। 75वां प्रश्न अछि, हँसब शब्दक विशेषण होइछ, तऽ हँसब शब्दक विशेषण होइत अछि हँसमुख, तऽ एकर सही जवाब की हैत, सी। 76वां प्रश्न अछि, तीन रानी विशेषण शब्दक भेदक अंतर्गत अबैत अछि, तऽ तीन रानी जे छै से विशेषण के कोन भेद छी, तऽ ई हलै संख्यावाचक विशेषण छी, कियाकि संख्याके बोध होइ छै, 3 गो रानीके विशेषता भऽ रहल छै, ताहि दुआरे। 77वां प्रश्न अछि, महेंद्र शब्दक संधि विच्छेद होइत अछि, तऽ महेंद्र शब्दक संधि विच्छेद होइत अछि सी, महाजोर इंद्र, सबके बुझल हैत। 78वां प्रश्न अछि, डॉक्टर लक्ष्मण झा के जन्म स्थान रहनि, तऽ सी रसियारीमे रहनि। ठीक छै। 79वां प्रश्न अछि, पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा पाती अछि केकर, तऽ चंद्रमुखी शीर्षक कथा के पाती थी। 80 में 80 प्रश्न अछि, सिपाही विद्रोह भेल रहे, तऽ सिपाही विद्रोह भेल रहे 1857 ईस्वी में। अब प्रश्न की तरफ बढ़े छै अगिला प्रश्नक दिस। अगिला प्रश्न अछि 81 और आमक खोरुछा उदाहरण थी। तऽ आमक खोरुछा उदाहरण छी केकर, समूहवाचक संज्ञा के, कियाकि समूह में रहे छै ने आमक गुच्छा, ताहि दुआरे समूहवाचक संज्ञा भऽ गेल। 82 के जे प्रश्न अछि ओ अछि लघु शब्दक विपरीतार्थ होइत अछि, तऽ लघु के सीधे सीधे विपरीतार्थक भऽ जायत दीर्घ। ठीक छै। 83 जे प्रश्न अछि, मतलब सटीक विपरीतार्थ 83 जे छै से सरस्वती शब्दक पर्यायवाची अछि, तऽ सरस्वती शब्दक पर्यायवाची शारदा, भारती और वाणी, ई तीनू भऽ जायत अहाँके। और 84 जे प्रश्न अछि, 84 में जकर अनुभव इंद्रिय द्वारा नहि होइत हो ओ कहैत अछि, तऽ एकर सही जवाब है अति इंद्रिय। एकर जकर परिचय इंद्र पहचान जे छै अनुभव इंद्रिय द्वारा, इंद्रिय हमरा सबके 5 गो अछि, अहाँ सबके बुझि लेत, आँखि, कान, नाक, मुँह, त्वचा, ई सब, तऽ पाँचो इंद्रिय द्वारा नहि अगर हमसब अनुभव कऽ सकै छी तऽ ओकरा अति इंद्रिय कहै छियै। 85 क्वेश्चन अछि अगिला, डॉक्टर भीमराव अम्बेडकर गवर्नमेंट कॉलेजक प्रिंसिपल रहलनि। देखियौ कतेक भीतरसँ क्वेश्चन उठायल गेल 2 वर्ष धरि, ताहि दुआरे कहै छी जे पूरा वीडियो देखनाइ बहुत आवश्यक अछि। शॉर्टकटसँ काज नहि चलत। तखन चलू अगिला प्रश्न देखै छी, उमाकांत द्वारा रचित नाटक अछि, तऽ उमाकांत के द्वारा रचित नाटक अछि सीता। देखियौ एकदम भीतरसँ क्वेश्चन लेल गेल अछि। 87 क्वेश्चन अछि, रमेन्द्र शब्दक संधि विच्छेद की होइत अछि, तऽ रमेन्द्र शब्दक संधि विच्छेद होइछ रमाजोर इंद्र। और अगिला प्रश्न अछि 88, जे व्याख्यान करैत अछि कहैत अछि, तऽ जे व्याख्यान करैत अछि ओ क्या की कहलाइत अछि, व्याख्याता। ठीक अछि। और 89वां प्रश्न अछि, मेरठ सैनिक छावनी में गोली चलेनिहार छलाह, तऽ के छलाह, मंगल पांडे चलेने रहथि, है ना, सिपाही विद्रोह में। 90 जे प्रश्न अछि ओ अछि महा गांधी जी चंपारण आयल रहथि तऽ राजकुमार शुक्लक आग्रह पर, एहिमे दुनू ऑप्शनमे वएह देने अछि तऽ कोनो एगो अहाँ मारि सकै छी, राजकुमार। अच्छा देखियौ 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 कते मिस पॉइंट छै, ऑप्शन बी में राम कुमार शुक्ल देने छै, ऑप्शन ए में राजकुमार शुक्ल देने छै। अहाँ सब जखन ऑब्जेक्टिव बनबै छी ने तऽ धरफड़ाके आंसर नहि मारी, ओकरा 2-3 बेर पढ़ी आरामसँ, टाइम रहै छै बहुत तऽ ओकरा पढ़ि ली कनि। नहि देखै छियै राजकुमार शुक्ल पहिला ऑप्शन सही हेतै। चलू 90 प्रश्न भऽ गेल। आब बढ़ै छी 91 प्रश्नके तरफ। पारिवारिक मोह मायासँ मुक्त छलाह, तऽ पारिवारिक मोह मायासँ के मुक्त छलाह, मांगन खवास मुक्त छलाह। ठीक छै। 92 जे प्रश्न अछि, ज्ञानके विशेषण होइत अछि, तऽ ज्ञानके विशेषण जे छै से ए होइत अछि, ज्ञानी। ठीक छै। 93 में ट ठ वर्णक उच्चारण स्थान छी, तऽ ट ठ टवर्गी जे जते छै ओकर उच्चारण स्थान मूर्धा होइत अछि। 94 प्रश्न अछि, संघ आ राज्यक बीच शक्ति विभाजन व्यवस्था लेल गेल अछि, तऽ कनाडाक संविधानसँ लेल गेल अछि, तऽ एकर सही जवाब सी भऽ जायत। 95 अछि, चंदा झा शैव रहितहुँ रामक नामक गुणगान प्रमुखतासँ कयलनि, कोनमे कयलनि, तऽ ई कयलनि अहाँके मिथिला भाषाक रामायणमे कयलनि, चंदा झा लिखने छथि। 96 प्रश्नके दिस देखी तऽ 96 अछि, राधा कृष्णसँ संबंधित गीत भेटैत अछि, तऽ विद्यापति के पुरुष परीक्षा, पुरुष परीक्षा में जे छै से अहाँके राधा कृष्णसँ संबंधित गीत भेटैत अछि। देखियौ कतेक भीतरसँ क्वेश्चन उठायल गेल अछि। 97 प्रश्न, सुभद्रा झाक प्रथम गुरु छलनि, तऽ सुभद्रा झाके प्रथम गुरु रहनि पंडित बलदेव झा। और 98 प्रश्न अछि, मांगन खवासक स्वर्ण पदक के स्वर्ण पदक देल गेल रहनि, तऽ 98 के बी 1932 ईस्वी में देल गेल रहनि। और 99 प्रश्न अछि, जाहि भूमिक कविक अपरूप कंठ में कोकिल बसल हो, पाँति अछि, ई पाँति अछि केकर, वंदना के। 99, तऽ ई पाँति अछि वंदना के, वंदना में ई कहल गेल अछि। और वंदना के लिखने छथि, यहाँ से कमेंट बॉक्स में कमेंट करू। हम बढ़ै छी आजुक अंतिम प्रश्न दिस, और आजुक अंतिम प्रश्न अछि, पंचानन महादेव शब्द समासक भेद के अंतर्गत अबैत अछि और एकर सही जवाब अछि बहुव्रीहि समास। देखियौ सब्जेक्टिव में जे भी हेतै ओकर हम अलग से वीडियो बना देब। फिलहाल आइ एते रह दियौ क्योंकि वीडियो नम्हर लंबा चौड़ा भऽ गेलै, ताहि दुआरे आइ एते विदा लै छी। फिलहाल अहाँ सबके एकटा सजेशन देब, जे सलाह देब जे अहाँ सब जते मैथिलीके प्लेलिस्टमे वीडियो उपलब्ध छै अहाँ सब चैनल पर जाउ, चैनल पर एक बेर क्लिक करियौ, ओतऽसँ अहाँके एगो प्लेलिस्ट वाला ऑप्शन देखाइ देत। प्लेलिस्ट पर क्लिक करबै तऽ ओहिमे बहुत रास प्लेलिस्ट हेतै, इकोनॉमिक्सके, मैथिलीके, इतिहासके। तऽ मैथिलीके प्लेलिस्टमे जाकऽ ओहिमे जते वीडियो छै एक बेर अहाँ देख लिअ, अहाँके मैथिलीके तैयारीमे कोनो तरहक शंका नहि रहत। चलू हम आजुक एहि वीडियोके समाप्त करै छी। नमस्कार।